हमर नाम शोभा झा अछि। हम ई चैनल पर कथा सब अनैत रहै छी। अहाँ सब ई चैनल के सब्सक्राइब कऽ सकै छी। आइ के कथा अछि जे भगवान राम पृथ्वी पर आबऽ के हुनकर की कारण छलनि हेँ। तऽ एक दिन नारद मुनि घूमि रहल छलथि हेँ आओर ओ चारू दिस भ्रमण करैत रहै छलखिन हेँ। तऽ एक दिन हुनकासँ सब देव पितर सब गोहरेलखिन जे प्रभु धरती परमे बहुत कष्ट भऽ रहल अछि, पीड़ा भऽ रहल अछि, से एहि प्रकारके धरतीके आदमी। तऽ ओ अपन कहलखिन जेकि तहन धरती माँ जे छै से ओ राम भगवानसँ गोहरेने छलखिन हेँ, प्रभु हमरा ई मनुष्य आदमी सब बहुत तरहके कष्ट दऽ रहल अछि। गाय माता जे छलखिन हेँ से कहलखिन प्रभु हमरा ई सब बहुत दुःख दऽ रहल अछि। आ पहिलका ऋषि मुनि सब जे छलखिन हेँ से तपस्या सब करैत रहै छलखिन हेँ ने, तऽ राक्षस रावण सब जे छलखिन हेँ से ऊपरेसँ हड्डी खसा दै छलखिन हेँ हुनकर होममे। जतऽ जतऽ ओ होम करै छलखिन हेँ ततऽ ततऽ खसा दै छलखिन हेँ। तऽ सब साधु महात्मा हुनका लेल अवतरित करै छलखिन जे भगवान राम अहाँ पृथ्वी पर आउ, पृथ्वी पर मे आउ। तऽ हुनकर आबऽके कारण साधुओ महात्मा छलखिन हेँ। आओर एकटा प्रताप भानु राजा छलखिन हेँ जिनका श्राप लागल छलनि हेँ रावण बनऽके, ओहो कारण छलनि हेँ। आर एगो कारण छलनि हेँ हुनकर राजा मनु आओर हुनकर घरवाली शत्रुपा, ओ दुनू तपस्या केने छलखिन हेँ जे भगवान विष्णुसँ जे हम चाहै छी जे अहाँ हमरा बालक रूपमे आउ आओर हम अहाँके बालकके रूपमे प्रेम दुलार स्नेह करू आ खूब खेलाउ अहाँ सने, हम अहाँके पुत्रके रूपमे चाहै छी, से कारण छलनि हेँ। एहि कारणे ओ हुनका धरती पर आबऽ पड़लनि जे महाराजा मनु आ रानी शत्रुपाके ओ अथी देने छलखिन हेँ आशीर्वाद जे हम अहाँके बेटा बनब, बालक बनब, ताहि कारणे ओ एलथि। हुनकर सबके अथी भेलनि, आइ जन्ममे ओ राजा दशरथ भेलथि आ हुनकर घरवालीके नाम कौशल्या भेलनि जे पहिले महारानी शत्रुपा छलखिन हेँ। तऽ ई दुनू तपस्या केने छलखिन हेँ। तऽ बहुत दिनसँ राजा दशरथके बच्चा सब नहि होइ छलनि हेँ, तऽ तपस्याके कारणे तहन हिनका कहलखिन कि चलू आब समय आबि गेल, धरती पर जायके छै। तऽ भगवान राम तऽ ककरो पेटमे नहि अबै छथिन, किएक तऽ ओ प्रकट होइ छथिन, जन्म नहि लै छथिन। तऽ आओर रानीके बच्चा नहि होइ छलनि हेँ। राजा दशरथ बहुत व्याकुल रहै छलथि हेँ जे कखन भगवान एता, हमरा कखन बेटा रूपमे एता, एहि सब कारणे। तऽ होइत होइत एक दिन हुनका ऋषि मुनि कहलखिन कि अहाँ एकटा यज्ञ करू, ओहि यज्ञमे सँ खीर निकलत तऽ ओ खीर खेबै तहन अहाँके बालक रूपी अहाँके संतान उत्पन्न हैत। तऽ ओ राजा दशरथ यज्ञ केलखिन आ ओहि यज्ञमे सँ खीर निकललै आओर ओ खीरके कहलखिन कि हुनकर गुरुदेव जे छलखिन हेँ जे अहाँ सब रानीके अहाँ आपसमे दऽ दियौन। ओहि कालमे केकई आओर कौशल्या छलखिन हेँ, तऽ केकई कौशल्याके हाथमे दऽ देलखिन खीर खाइके लेल। खीर खाइ लए देलखिन तऽ ताबतेमे फेर सुमित्रा आबि गेलखिन। सुमित्रा एलखिन तऽ कहलखिन कि दुनू देखलखिन जे खीर छै, तऽ राजा दशरथ हुनको हाथमे, सुमित्रोके हाथमे दऽ देलखिन खीर, लिअ अहूँ लिअ। ताबतेमे रानी सुमित्रा जे छलखिन हँ चलऽ लगलखिन तऽ ऊपरसँ एकटा कौआ एलनि, लुझकि लेलकनि आ लुझकि कऽ लऽ कऽ चलि गेलनि। हुनका पास खीर रहबे नहि केलनि। रानी कौशल्या आ रानी केकई दुनू बहुत दयावान छलखिन हेँ। तऽ कहलखिन कि एहिमे चिन्ता किया करै छी, हम दुनू गोटा दै छी तऽ खीर अहाँ खा लिअ। तऽ एक बेर कौशल्या देलखिन तऽ ओ खीर खा लेलखिन, एक बेर केकई देलखिन तऽ ओ खीर खा लेलखिन। तऽ हिनका जुड़वा बच्चा पेटमे भेलनि केकईके, किएक तऽ दुनू आदमी देने छलखिन हेँ। हुनका भेलनि लक्ष्मण शत्रुघ्न, आ कौशल्याके भेलनि राम, आर केकईके भेलनि भरत। तऽ एनाहे फेर जहन भगवानके जन्म हुअके समय भेलनि तऽ ओ खाली देखबै छलखिन हेँ जे माताके केना केना पेटमे बच्चा रहै छै तऽ अनुभव होइ छै, पेटमे लात मारनाइ, इम्हर उम्हर केनाइ, हुनका किछु खेनाइके मोन, तऽ हुनका छलनि जे भगवान मतलब हमरा पेटमे बच्चा अछि। लेकिन जहन हुनकर जन्मके समय भेलनि तहन सब गोटा सुति रहल छलखिन, अथी भऽ गेलखिन, तऽ राम भगवानके प्रकट भेलनि, सीधा ओ पलङ्ग परमे आबि गेलखिन। तऽ ओ कहै छथिन कौशल्या कि अहाँ भगवान छियै? तऽ हँ। तऽ हमरा तऽ ई भइए नहि रहल अछि जे अहाँ मतलब हमरा बालक रूपमे जन्म लेलहुँ हेँ, पुत्र रूपमे जन्म लेलहुँ हेँ। नहि तऽ अहाँ अगिला जन्ममे अथी छलहुँ हेँ, महारानी शत्रुपा छलहुँ हेँ, तपस्या केने छलहुँ हेँ, ताहि दुआरे हम भगवान रूपमे जन्म लेलहुँ हेँ। तऽ रानी कौशल्या कहलखिन नहि, हम तऽ बेटा रूपमे, बालक रूपमे चाहै छी जे अहाँ हमरा अङ्गनामे कानी, हँसी, खेली आओर हम अहाँ सने खूब अथी करी माता रूपमे। तऽ अहाँ से चाहै छी? तऽ हँ। तऽ भगवानके कहलखिन अहाँ एक बेर हमरा अपन विराट रूप देखाउ आ ओहिके बाद हमर स्मृति हटा देब आ हम अहाँके बालक रूपमे स्नेह करब। जहन ओ प्रकट रूपमे देखेलखिन तखन भोला बाबा गीत गेने छथिन, भय प्रकट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। इएह गीत भोला बाबा गेने छथिन पूरा। भगवान प्रकट जहन भेल छथिन तहन कौशल्या हितकारी, मतलब कौशल्यके कारण मतलब हमहूँ सब भगवानके दर्शन केलहुँ हेँ। तहन बहुत चीज बातचीत भऽ गेलै भगवानके साथमे। कहि देलखिन जे अहाँ महारानी शत्रुपा छलहुँ हेँ आओर हम अहाँके बेटाके रूपमे एलहुँ आओर अहाँ हम मतलब अहाँके तपस्याके हम सफल केलहुँ। तऽ ठीक छै। फेर ओ बालक भऽ गेलखिन एते टाके छोट सनके, तहन कानऽ लगलखिन, कानऽ लगलखिन। ताबतेमे राजाके खबर गेलनि कि रानी कौशल्याके बच्चा भेलै, बच्चा भेलै। जे हुनका कहै लए गेलखिन राजाके, ओ राजा तऽ खुशीसँ मारे एकदम धन धन भऽ गेलखिन। तुरन्त जे सब गहना पहिरने छलखिन हेँ तुरन्त ओ दासीके दऽ देलखिन, कहलखिन लिअ हैया हम जे पहिरने छी से दासीके दऽ देलखिन गहना। ताहिके बाद फेर कोइ कोइके घरमे अथी हल्ला भेलै। फेर भरतके जन्म भेलनि, तहन ओहो ऊ ऊ कऽ कऽ कानऽ लगलखिन। फेर हुनकर जे दासी छलखिन हेँ जाकऽ फेर दशरथके कहै लए गेलखिन जे महाराज महाराज अहाँके पुत्र भेल है, पुत्र भेल है। खुशीके हर्षके ओहि महलमे ठेकान नहि रहलै एकदमसँ। ताहिके बाद फेर रानी सुमित्रा हुनको घरमे फेर कानक आवाज भेलनि। कहै छलनि कि महाराज महाराज अहाँके घरमे दूटा पुत्रके जन्म भेला। सुमित्रा दूटा पुत्रके जन्म देलथि हँ, लक्ष्मण आओर शत्रुघ्नके जन्म देलथि हँ। वाह, महाराजके तऽ भेलनि कि हम पृथ्वी पर मे आब छियै नहि, पैर रखबे नहि करब। खुशीके हुनका आंसू निकलैत गेलनि आ जतेक धन बीज जतऽ जतऽ देखाइ छलनि तऽ सीधा लै छलखिन हँ, दासी सबके दऽ दै छलखिन हँ। खुशीसँ एकदम फूलल नहि समाइ छलखिन हँ, बहुत मन हुनका खुश भेलनि। एहि कारणे भगवान राम एलखिन धरती पर आओर जे जे तपस्या केने छलनि हेँ, जाहि कामनासँ हुनका बजलनि, सबके ओ सफल केलथि आओर ओ रङ्ग बिरङ्गके अपन बाल लीला कऽ कऽ सबके देखलखिन। पुत्रके रूपमे, पिताके रूपमे, बेटाके रूपमे, घरवलाके रूपमे, राजाके रूपमे, सब तरहके रूप देखा कऽ तहन फेर ओ अपन वैकुण्ठ धाम चलि गेला। ई कथाके एतहिए हम समाप्त करै छी। जय मिथिला, जय मैथिली। ई चैनल पर नया पुरान कथा सब आयत, जाहिमे बहुत सारा मनोरंजन वाला कथा, सीख देबऽ वाला कथा आओर भगवानो वाला कथा आयत। तऽ अहाँ सब ई चैनल के सब्सक्राइब कऽ सकै छियै। जय मिथिला, जय मैथिली।